ठंडा ठंडा पानी है। बाप रे बाप, ई गुहारे में के नहाय है? गिरे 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 गिरे, चचिया गे, ई तो बुझाइ सुखटीपुर वाली कॉल नहीं घर में। त गुहार में न होला पूर्वक आदमी रख मर के कबार देखी कनका कबार के कते मजा ले। आय आय, यस आय पर अहाँ के देह में आग फुटि गेल हवा। कल नहीं है अहाँ के घर में? कल में एते बढ़िया लगता है? पागल भऽ गेल छी? ओहिमे जुआ खा रही है, ओहिमे नहीं नहाओ ना, दिमाग खुसाई के गेल हवा। गेली गेली गेली, ऐसे हमर साय कहता है पट सुक्तिपुर वाले तो मात्र पटबै। साय वाली साय घरे हवा से ये? नहीं नहीं, घरे तो नहीं हवा घरे, तो यहाँ तालो खुद कतरा हुए में वो मुकी बेचे छुदना, वो मुकत रहा हुए में साय आए तो तब निकालत। पानी लबलिए यार, नहाओ। नहाओ ना, यहाँ 1000 तीर हम स्विमिंग पूल में गेल छली, यहाँ ना नहाए लगी। यहाँ तो सब लोग गरीब के गरीबे रह गेली। जाओ ऐसे, हम केकरो बात नहीं मानै छी अपना राजा के अलावा। बाप रे बाप, कते गुमार है छी, घाम से मैला छूटे गेल। भौजी। हाँ डमरू। टोकन केना छी? भैया फोन तोन करैया कि नहि? करे फोन की, देखे छी लाइन कते कटे बस गाँव में। हाँ से तऽ कटे है। बट कुमार है, कथी कहै छी? अरे बा, कथी महकै? नहाय नहि छियै भौजी? हे, एहन बातो नहीं बाजब हे। तोरी के ओंडे से गंध अबैया। कहाँ कते गंध अभी है? अहाँके नहि बुझाइया, लेकिन हमरा बुझाइया। सर सफाई में रहू भौजी, बुझलियै? सरसों में बड़ ठीक है। बड़ बीमारी। अभी नहाय लागी निकल लिया हम। बड़ बीमारी भऽ जायत तऽ लैत रह। हे, पर आप अपना कहाँ सही तू का बुझली नहीं, हमरा नहीं यहाँ कहू के। हमर कते हमर घर वाली घरो से निकले है? हाँ, नहीं निकले है, बस बढ़ती है पता पता आयल है घर वाली। तोरी के नीक बात कहै छी तऽ कौट लगे। नकला नीक बात करब ये? हम बचपन सरसों में रहै छी, अपना घर वाली के सेतबे नहीं करिए आ हमरा अभी कह रहा देह महकै, दिमाग खराब करे लग चलो तू के। एक तो ई लाइन के बीमारी छू लेने लखवा धऽ लेने के। कते ठंडा लगे है, एसी के फेल कर देती। पानी पसेना से तरतरा गेल छलियै एक बेर। हे, आह, आह, तो कुल कुल लगे है ठंडा पानी। है के छी? हे हे हे, केहन आदमी छियै, अहिने निहाय छियै, सौंसे गाँव के लोग एने पंछुआ करी है। सौंसे टोला के लोग में पंछुआ करी त में धोल रहे है। हाँ, एते ठंडा हमरा लगे है। गंदा पानी ने निहाय छियै ये? हाय, अही गंदा पानी ने निहाय छियै, डमरू भैया जे देखत नहीं तऽ काटि देत। हमरा काट देतै? नहीं, हमरा काटि देत तऽ हम हाँ निहाय। तऽ अहाँके काटि सकैया, हमरा नहि हमर राजा काटि सकैया, बुझली? हम ए। जे कहै छियै सेहे करी हमर राजा है। तऽ हम नहाय छियै, आ धिया पुता छियै, जा ने आ नहाय तऽ जा नहा। हमहूँ धिया पुता छियै। ए भाइ, भाइ, भऽ गेलै। तोरी के सुट्टी गे, सुट्टी, देखै छी घर खुलले कत्ता भागि जाइ है, किया ने गेलै सार के बेटी? एको राति घर में नहीं रहे है, दिमाग खराब कर देलक हमरा। नहीं घर के अंगना साफ कर रहे हैं, नहीं कुछो करने है। देखै छी जेहने तेहने लागल छोड़ि देने है। गे, भीतरी में छै? आय तोरी के, नहीं बचे है। सुखलीपुर वाली गे, सार के बेटी कतऽ गेलै? अड़ोसियो पड़ोसियो दिसन नहि देखै छियै। ओ सुकटी गे, सुकटी दुत्तारी के। आइ हो। ए, तो घर वाली के समझावे, समझेबा कि नहीं? कथी भेल बड़ा? देखो, हमरा भिजा देलको ह। कतऽ है से? पोखरी ने। पोखरी में कथी करे? अपना सब जे पंचुआ जे करी छो सब दिना वही पोखरी में निहाय छो। गोई में नहाय है? हाँ। अरे बाप रे बाप, सार के बेटी लागी मोटर छियै लगा देने कल में हैं, वही देखलिए तू? हाँ। ठीक है ठीक है, सार बेटी का टांग तोड़ देबे ने, टांग रहते ने पोखरी में हेलते। जा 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 जा। सार के दिमाग खराब कर देलक हमरा। राजा जी हवे हमर, नहीं कुछ करत। जाओ जाओ डमरू जाओ, देवी आई एगो अलंग तोड़ कऽ। आय के my ई मछली जी कंकला छोड़ पड़े है गई दे छी केहन पानि में नहा है आइए आके को तो घिन नहीं लगे पानि में नहाय छी से आय घिन काला घिन लगते यार ए पानी में कथी से घिन लगते छी, केहन पापी आदमी है ये ओए बड़ी मोट जोक है धले तब केहन मारत कहत पहिने हमरा हाँ एहिमे एते मतलब जोख है डस लेते सब तुम डस लेते देखिए तोरा डस ले सब तीन कह के दाल हमरा सिखावे लागी अरे नहा छी कत निमन से हमरा ठंडा ठंडा महसूस होया कत कुल के दादा माथा गरम से रहला पागल भ गेल आ से ठंडा भले में नहा के आके समझावे जा तक समझाना बेकार है हमरा समझाओ नहीं नहीं एके गो हमर घर वाला समझावे है बुझावे है आ ओकरा समझाला मानबो करै छियै बाकी केकरो नहीं आई सार बेटी के सटके लगा सटकिया देबे कत्ता गेले कोन पोखरी में है आओ ते सटका लग सटकी आवे छय उ मौगी का आदमा पोखरी में हेल्ला मारी भैंसी जी का यहाँ के छियौ केने केने पाइन है तैने तोर बहु मार डुबकी काट काट के हला काट काट के नहीं कतनो के लिए डरैली से जोखिम के नहीं ना से हमरा दसन का गार पड़े छल सौतीन तौतीन कहै छलो देखी दो आई सार बेटी का छोड़बै नहीं आय हम जन थुरिया बढ़िया से जेना बम कहबै है भैंसी के तना बम कहबै भर पान कुदैया तभी कुदैबे करबै सार के बेटा जत्ता आइ रहै मोबाइल भऽ गोर हाथ में अरे हे चल ने हमर राजा देखी ना राजा राजा अब बजा दब बट सार के बेटी कथी बुझै छी त हैं बजा छी कथी आइ कब चल ऐ चल जा सार के बेटी सौंसे दुनिया के लोग अब पोखरी में पानि छुआ करा तो एहिमे चुभैक चुभैक के नहाय छै तोरा आइ कटबौ आइ कटबौ ये घर बड गरम लगै छलैया त जे है पोखरी में चले ने नहाय लागी तोरा गरम लगे है तऽ पंखा नहि लगे ने ठीक है सर के बेटी मार दो आइ मार देबो कथी बुझै छी तऽ हँ वनी काका वनी काका चल अभी चल वनी चल घोड़ा के सर के बेटी के मोट नहाय के चिकन के नहा ले चिकन के गरम लगे तोरा आगे कहलियो रुको नहीं मारो आगे कहले घर रह लागी त आगे से हम जाइ छियो चौक दिसन घरे नहीं निक लगै छला त चले न नहाय लागी तो पानी में नहाइला गरम लगलो त गंदा पानी नहीं देख देख पिलवा के पिलवा देख दे सर के बेटी तोरा ऐ, चल आइ हाँ छोड़ ना कथी बुझै छी हैं बुझै छी गए गए नटुआ ना तो ना पैसा सार के बेटी चल आइ घर चल घर अच्छा देखी देखी गए डुम्बो करते सार के बेटी ऊपर लेकिन ऊपर ले पकड़ लो ना किनका ऊपर नहीं उपटबी तो हम नहीं उपटबे ऊपर लगी ना मारब त नहीं उपटब हम तो ऊपर चल चल ना या सार के बेटी कथी बुझै छी चल आइ वाह वाह बड़ गहार है सार के बेटी एहिमे केना चले आइ तो चल आइ घरे आइ तोरा हम लठिएबा सार के बेटी जला गंदा पानी में नहिला मन खराब बताओ 10,000 के जे दवाई करबऽ पड़तै तब आइ के लतै सार के बेटी आइ चल आइ तोरा हम कटबौ आइ घरे आइ